रथ के जोतैया जरैया, बेटा पुतहु अरैया है रजैया। ओ हमरा रथ के जोतैया जरैया, बेटा पुतहु अरैया है रजैया। बुझियौ, हम राति के कठुआइत रहै छी का, आ बेटा पुतहु जे है रजाइ ओढ़ि कऽ सुतैत रहै है। आ हम कहलियै कि बौआ पुरना वाला खेलना दऽ दे हमरा, तऽ नहि देलक, हमरा नहि देलक। कहलकै ज्यादा कपड़ा नहि है का, हमरा अपने जार लगा दुनू प्राणीके। आ तेँ दुआरे बलोक गेली हन, आ बलोकमे एकटा कम्बल देलक हन सीओ साहेब, सीओ साहेब देलक हन बलोकमे कम्बल। एक खूब बटाइ छलै, भीड़ लागल छलै लोक सबके करमान। अब ई कम्बल ओढ़ि कऽ राति कऽ सुतब, असुआ कऽ असुआ कऽ सुतब जाड़मे। आइ नहि देखैया बेटा पुतहु तऽ सरकार देख रहल हन। कम्बल देलक, महीने महीने 1100 रुपैआ रहैया बुढ़वा पेंशन, वएह सबमे जिंदगी कटि जायत कऽ, जिंदगी कटि जायत। सैया ठंडा में गबना करैती रजाई लेखा काम अइतै। सैया ठंडा में गबना करैती ठंडा लेखा काम अइतै। सैया ठंडा में अंडा खुअैती रजाई लेखा काम अइतै। सैया कहै छै ठंडा जखनी जाड़ के महीना आए तखन नैहरा में बेटी के बियाहल बेटी के नहीं रहवा के चाही, ससुराल में रहे के चाही। जखन डांस करै छी आंगना में, आँय? ई बेटी पुतोह के लक्षण भेलै? नहीं बाबूजी, एलखिन। एलखिन, ला नाश्ता जल्दी, नाश्ता ला। बाबूजी, गे ना, गे ना। हमर ससुर तऽ कम्बल लऽ कऽ अयलै हन, आ हमरा जे छै से एतने गो फटलहा सुजनी रहए, उएह से हम राति गुजारै छलहुँ ठंडा। बाबूजी, गोर लगै छै, गोर लगै छै, गोर लगै छै। आइ कहाँ गोर चाँद लगै सुगर छै। उगलै हन जे यहाँ गोर लगै छी का? बैठथिन, आइ बैठथिन बाबूजी। बुझियौ। रुकथिन, एतऽ आथिन, एतऽ आथिन। ये रुकथिन। रे, यहाँ से खाना मंगलियै हन। रुकथिन ने बाबूजी। वो हे, देख, देख, देख। बाबूजी रुकथिन, नहीं नहीं, रुकथिन। नहीं, नहीं। आ भगवान ओ, हो, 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 हो। रुकथिन बाबूजी, ई देख, रुकथिन। बड़ी पहिने रुकथिन ने बाबूजी। जे कहियो नहीं से लोहिया में, हैं? और दिन हम सेवा करै छलियै। रुकू ने बाबूजी, पहिले गोर लागत ने, ई नहीं हो छै आशीर्वाद देना दिक्कत होय त। रुकथिन ने बाबूजी। देखियौ। रुकथिन ने। अरे कमल लाओ नहीं इधर। रुकथिन ने बाबूजी, आशीर्वाद कमल देथिन। से नहीं अथी। देखिए, देखिए, कमल। कहलियन की आशीर्वाद देथिन ने। अरे हमरा बड़ी हाँ, पहिले ने बुढ़वा से आशीर्वाद लेबै, कमल जे आनलक से नहि तऽ बुढ़वा के झाड़ू बरनी मारै छलियै। है, है, वएह अहाँ तऽ बुझियौ बजबे ने करू। वएह कथी बुझियौ। बोलू, हाँ? आइ कथी लबर बोलू? करै लए झाड़ू आयल हम कहाँ करै छियै? है, बाबू। देखो, हमरा सरकार देलक हन ब्लॉक में, सीओ साहब अपना हाथ से देलखुन हन कम्बल, जे बूढ़ ठेर के जाड़ा के जे अथी जोगाड़ रहतै। हाँ, हाँ, आइ। गे बे, गे बे। एके गो हमर ससुर छथिन, हम कोना कम्बल कहलियन बाबूजी। अहाँ के तऽ मखान। नैहरा वाला रजाई हेबे करे। हाँ, हाँ, आँय? रजाई में सुतैत रहै छी दुनू सुनथिन, साहब। सुनथिन। बाबूजी, देखै ई कम्बल छथिन। देथिन नहीं। ने, देथिन, हम राखि दै छियनि। नहीं नहीं, हम कम्बल नहीं देब, हम बाबूजी, कम्बल हम कोनो हाथ राखि में दै नहीं देब अहाँके। कहलियन मखान के खीर खेथिन? नहीं, हमरा कुछो नहीं चाही, कुछो नहीं चाही। खस्सी- देखू। खस्सी के मीट खेथिन, खस्सी के एकदम। हम बुझै छी, कम्बल के दुआरे यहाँ से नून तेल लगा रहली हाँ, हमरा। बाबूजी, लाउ कम्बल ने। के दुआरे। तू हमरा के देख, लाउ। हे, सर, सर। जा जा ओ जा। कम्बल छी का? बाबूजी। अरे कथी लागी तमतिला भऽ रहल है? बाबूजी। देखै छी। कथी लागी तमतिला भऽ रहल है? देखै छियै ने, कहलियन कि जे कम्बल राखि दै छै, सुते बेर में नहि ओढ़थिन बाबूजी, अखनी कहै छथिन। कतऽ से कम्बल एलै हन बाबू? कतऽ अरे से एलै कम्बल ब्लॉक में हमरा भेटल हन, सीओ साहब देलकै हन का, बहुते जनता के दै छै तऽ हमरो को देलक। बुझ। आँय। बुझ, हँ। तू दुनू प्राणी रहै छै रजाई में घुसल, आ हम काहुर करैत रहै छी अकेले चौकी पर ई ठंडा के मौसम। बाबूजी रुकथिन ने राजा देख। अरे तऽ बाबू, तू क्या दिन के मेहमान छह? 2 दिन 4 दिन के मेहमान छह, आइ छह काल्हि तू दुनिया से चलि जेबह, तऽ कम्बल के जरूरी ओ तोरा थोड़ी पड़तौ। तू चाहै छ कि बाप ठंडा में जाय कोकरिया के मरि जाय, चाहै छ तू रे? बाबूजी, एकर दुनू के बात पर नहि अथी लेथिन कम्बल हमरा। रे, ई केहन बात छै? बुझ। हम केकरो कम्बल देबै ना, यहाँ के देब ना, एकरा देबै ना, एकरा देबै। सुतरी वाला बोरा के 4 गो के हिनका हम ठंडा हाँ सी अरे देलियै। झोली, झोली हाँ, दइयो। झोली। हाँ। हाँ। उ वाला ओहि। नहीं नहीं, हम माल महींस छियै, ते बोरा के झोली सी के ओढ़बै नहीं। अरे तऽ की माल भऽ महींस छियै, नहीं की नहीं। भऽ गेल? ला, देख देख मंगला। छीनू नहीं, छीनू। हे, सुन। छीनू। हे, देख, जे आगे में। ल ले सब रात पर, तू ही सब रात पर ल दुनू ले। प्राणी प्राणी ठंडा में कटवाइत बुढ़वा रहै छी बिना मारतै। कम्बल के की उएह हैं? तऽ कहै छी उहे ना आ देखियो गर्मिया कम्बल लगे है कते बुझा कश्मीरी गुदगुद कम्बल कते छै यौ। दुनू गोटा गरमा के सुता भई ठंडी कहलहुँ कि जे अगर हमरा नैहरो जेबै ने तऽ ई हम जे झोरामे लऽ कऽ ओतऽ नैहरो हमरा नैहरोमे नहि छै एहन कम्बल आ जतऽ नया में छै। ततऽ लऽ जाब फेर लऽ के चलि जायब। यौ, बनाउ कमल। हाय, हाय, कम्बल कथी, लिअ। हाय, कही कथी देख ले रे कमल हमर दे दे तू दे आइ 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 कम्बल। कथी, केकर कथी कम्बल? यऽ, हाय? की करी वाला हम दे दे कम्बल तम्बल नहीं भेटता निकला एतऽ से देख देखी यानी घर से निकल जाओ हाँ हाँ, जब घर से जब- निकल जाओ हाँ जा फेर कही हसियो साहब के जा फेर देतै का जा जा एतऽ से हाँ हम अथी छथिन उ हम अथी छथिन अथी पितर जे बेल बजे बेल बजे दऽ लेते बेटा हमरा पुतौह ला सोचबे नहीं करे अपने ला आ नहीं खरीद चलू लाजो शरम से जाथि हाँ। एगो और मैं कनी नहीं छी आ छोटकी के हाँ, तऽ हाँ। हरदम लगै छै पेटे घर आर बार ना, पानी अहीं ना बनाइ छी, अहीं के हमर पेट भराइए, दुनू साँय बाऊ के। ए चुपचाप चल जा, घर से निकल जा जाइ छियो जाइ छियो देखलियै छोटकी कनिया देखलियै अहाँ अपना आँखि के सामने में कथी कथी देखलियै कोन कोन लीला भेलै यो घर में यो से ना ओकरे राजी छथिन अइथिन हमरा में खाय ला बड़ नीक से झाँट के भगैबै हाँ ये हम नहीं दिया अरे ऊ नहीं देते तो हम नहीं दू हम साला भूखले सोठिया का मर जाब जार में कोकरिया का मर जाब बेटा पुतहु केकरो नहीं दुनिया में ई केकरो नहीं बेटा पुतहु दुनिया में दिन पर दिन ठंडी इतना बढ़ता जा रहा है कि ठंडी के कारण बड़ बुजुर्ग बहुत बीमार पड़ रहे हैं और उसके कारण मृत्यु हो रहा है बहुत ज़्यादा। तो हम लोग अब चाहते नहीं कि बड़ बुजुर्ग मरे क्या, तो ब्लॉक के स्तरीय से कंबल बांटे हुए हैं और जितना भी बांटे हैं और कई को छूट गया है ना, सुनने में आया है, तो वो गांव में चलते हैं और पूछ पूछ के और जिसका जिसका नहीं होगा उसका फिर नाम नोटिस करके फिर से वितरण करेंगे तो क्या। इसलिए तो मैं आई हूँ, मैं देख लेती हूँ, इन्वेस्टिगेशन कर लेती हूँ किसका हाँ। किसका मिल चुका है, किसको किसको नहीं मिला है। बिल्कुल। जिसको नहीं मिला उसको मैं की दूंगी करूँ, की और नहीं, से जिसको नहीं मिल गया जाए। उसको नाम नोट कर लूंगी। मन है यार डूब का मैं जेती पोखरी में जाता यहीं से स्टार्ट करते हैं। नहीं तो मूसा के दवाई खा लेती हाँ मूसा के दवाई खा मैडम। लेती अंकल ये तो- सब एक मिनट एक मिनट एक मिनट मैडम, ये तो वो बुढ़वा है जिसको अपने सामने दिए हैं कंबल। हाँ हाँ सर ब्लॉक वाला सर छियै ने यहाँ हाँ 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 आ कमल है ना देने रहिए हमरा हाँ आप ही को नाम, आपका नाम क्या था देखिए मैडम। ढोरा जी ढोरा जी हाँ हाँ मिला हुआ है कम्बल। कमल तो सर अहाँ देलियै लेकिन हमर बेटा पुतहु दुनू मिल के कमल के छीन लेलक। अरे ओ my God. हाँ ये कैसे हो सकता है? ये ब्लैंकेट सिर्फ ओनली वन आपके लिए मैं दी थी। जितने भी बुजुर्ग हैं 50 प्लस का वो सबको मैं दे रही हूँ, तो आपका बेटा वो कैसे ले सकता है? एक नंबर के जे निदादा निदादी हमर बेटा पुतहु है वैसे पहले पहले जे खेनरा मांगे छलियै फटलका वाला से नहीं हमरा देलक, तब गेली ब्लॉक तऽ यहाँ सब देलियै कमल आ सेहो कमल दुनू पानी छीन लेलकै तऽ फाइन लेलकै का। ये तो बहुत गलत हमरा किया। घर बहुत से बार निकालि नाइंसाफी देलक। किया। एक मिनट, बहुत बार ना इंसाफी किया मैडम इसका बेटा पुतहु है ना। आप लोगों को चल के आप लोगों को सबक सिखाना चाहिए। चलो ठीक है, मैं घर पहले से निकालि देलक कहलकै खाना पीना ऐसे बंद है बंद है का। अच्छा ठीक है, अब चलो चलिए मेरे साथ में चलिए तब किधर है घर आपका? बगल में है का। चलिए। बगल में है। बाप रे बाप बुढ़वा जे कम्बल एलक एहिमे दुनू प्राणी गरमा के सुति रहबै ने। सहिए कहै छियै ओहि सुजनी समय नहि गड़ छल हमरा नैहरा में ठंडा राजा कटबे नहि देलक करै छलै। राजा ओहन मोट यऽ लेकिन नहि ठंडा कटै छै। हाँ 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 लेकिन देखियौ आब ओढ़ैमे देखियौ दुनू गोटा आराम से गरमा के सुति रहबै ने। कते नीक लागै छै ओढ़ैमे ना। तऽ नीक किया नहि लगतै? गे माय गे। आब अहाँके अंडा खायके जरूरी नहि पड़त। अहाँ जे कहै छलियै ठंडा में अंडा मंगा दिया, आब कम्बले से अहाँके जार के हाँ सहिए कहै छी लेकिन बुढ़वा के अभी कम्बल नहि दै के छै की न कम्बल किया मारबो करबै बुढ़वा के, ठोर पकड़ के घर से बाहर निकाल देलियै, आ छोड़ अब घर में दियौ। एबो नहि करत। अहाँके भागो के नाइ पर टक लगेने छै गे दाइ गे दाइ। की कहै छियै बड़ ठंडा लागै। माय गे। हाँ। आउ सर आउ। कहाँ कनिया कहाँ आपका बेटा पुतहु? कनिया ये बाबूजी की भेलनि? यहाँ भेलै हमर पुतहु। ये है यहाँ भेलै। ये आपका पुतहु है? हाँ। वो तो बच्ची है। नहीं नहीं भुटिया पुतहु भेलै, ई हाथ के छोट है का। ओ अच्छा तो आप ही जो है मैं दूसरे को ब्लैंकेट दी थी तो आप ही इनका ब्लैंकेट छीन करके रख लियो। थोड़ा सा आपको डर उर नहीं होता क्या? थोड़ा सा शर्म नहीं होया है? हे you are set up आज बोल- मैडम को ये बोल के सब तुम बोलै से छियै। बोलते बेसी बोले वाला अरे ये तो हाँ मेरी कम्बल जे हमरा अहाँ से मारै छियै। अरे कम्बल ई नहीं लेने देखै है। छियै, बोप पोता पोती में सुतल है कम्बल ओढ़ के, से नहीं सुता दे, तब बड़की मार पुतहु लेंगे। हमर रखने है। ओ, ये रखा। ये है। हाँ, ई हुआ छोटकी पुतहु, ऊ हुआ बड़की पुतहु। कम्बल उहे रखने। हे उहे रखने। हे अरे उठो, हे, हे, के छै शर्माय के- नहीं, नहीं छै। हाँ, बहुत तुम लोग जबरदस्त बन गई हो ना। ये क्या है? अच्छा बाप रे बाप, जेना बुझाइया खाना पर लड़तै। बाप जगह बाल में मार कहियो के अथी कमल मिले करऽ ना, ए! छाए लोग को। बुढ़वे का कमल काहे छीने आप? के कर? हाँ, बुढ़वा का। ई हमर बाप है तऽ बाप के कमल भेटले सरकारी अपना योजना से, ससुर तऽ हम के लेबै कमल नहि? लिए चाहे जना रखिए, लेकिन अहाँ सब के छियै? उहे ना। किया फैसला करैये? साइलेंट, वॉइस डाउन। हाँ, मैं आई हूँ ब्लॉक की तरफ से। मैडम। हाँ। अब इसको क्या करना चाहिए बताइए? क्या करना चाहिए? हाँ। जो ब्लैंकेट है, ब्लैंकेट है, पहले बुढ़े के दो और दोनों का नाम लिख लो। इधर आइए। हाय हाय, ई इधर आइए। हम बोर बुजुर्ग को दिए हैं कि जा। आप लोगों के पकड़े तो शर्म नहीं लगता आपको? किनको शर्म नहीं लगता है? अरे आपका बाप है, आपको देना चाहिए खरीद को पैसे से। हाँ, अरे अरे सरकार नहीं, क्या देता तो है। हम लोग देते हैं ना, सरकार देती है तो हम लोग वितरण करते हैं। हाँ। जो बुजुर्ग लेडीज या जेंट्स है, जो भी है, बुढ़ा बुढ़ी के लिए हम लोग देते हैं, तो उसमें आप लोग का हक नहीं पहुंचता है। हाँ। दैया के दैया, ये 5 गो सुतरी वाला बोरा के झोली बना के देने छै बुढ़वा और तो वो आप ले लो ना, क्यों इसको दे रही Oh my है? God. तो खुद के लिए रखो। ए, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हमरा क्या ये झोली माल डाल देतै, झोली। ये माल डाल है? ए, बेटा है कि बेटा है? ये माल डाल आपका बाप। बेटा के झोर है सरबा, बेटा के झोर है। हम सोचे कि 4 दिन के मेहमान है। हाँ। ई आज है कल मरिए जाएगा, कमल और के क्या करेगा? अच्छा। ओ तो तुम क्या 100 दिन के मेहमान आए हो? तुम लिखवा के लाके हम 1000 साल जिंदा रहेंगे, तुमको नहीं। एक दिन एक दिन बुढ़वा हो गए, तुम्हारे बाल बच्चा तुम्हारे साथ ऐसा करेगा जैसा अपना बाप के साथ में किया है। समझ गया? सुधर जाओ, जैसा करनी वैसा भरनी पड़ेगा तुमको। देखो, इस तरह से तुम लोग नहीं करोगे, हाँ। अगर करोगे अरे तो की जेल कहै छी, जाओगे। सब तऽ एकरा चक्कर में, सब एकरा तो इसी के चक्कर में जेल जाओगे। तब इस तरह से करोगे। एकरे चक्कर में। अरे उसको क्या कहें हम, वो तो पर घर का बेटी है। अरे आप रे इसका जन्मल है। सुनो, नाम बोलो। हमरा से गलती भऽ गेलै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। कहाँ से हम तोरा ठंडी में कमल खरीद के देतिया, ओढ़ना बिछौना ला के देतिया, तो सकरा जाय देतिया ला के, लेकिन हम ही तोरा से छीन लेलियै। हमरा माफ कर दे बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बुझलह? माफे माफे का देख बउआ, माय बाप होय जन्मदाता, ओकरा हर हाल में सेवा करे के चाही। की जरूरी है आ की जरूरी नहीं है का आय। देखो, बेटा को क्यों जन्म देता है लोग? आप भी बेटा को जन्म दिए होंगे, आपको भी बेटा होगा, तो इसलिए देता ना कि बुढ़ापे की सहारा बने। और आप ही नहीं देखोगे माँ बाप को तो कौन देखेगा, बताओ आप? देखो, सबको बुढ़ापा आता है, सबको बूढ़ा होना है एक न एक दिन। सही बात। तो आप लोग जो देखो बूढ़े माँ बाप है तो उसको सहायता करो। देखो, अरे जो भी आप देखो, बाकी तो हम लोग देखते ही है, पैसा भी देते हैं, वृद्धा पेंशन, ब्लैंकेट भी देते हैं। क्यों देते हैं? हाँ, तऽ ताकि भऽ आप लोग गेलै। इसको कष्ट मत अहाँ जे कमलो देलियै, वृद्धो पेंशन दै छै, तऽ एना करू ने, दालि भात तरकारी नहि ने जाउ, अहाँ अपने दै छै घर ए! खियाइयो देबै। देखिए, देख लियौ। आप देख ज्यादा लियौ, पूरिए केवल। मत, समझ केवल गई देख ना? लियौ। कैसे कसाई हैं आप? आपके कोख में दिया बुता नहीं होगा क्या? सुनो, क्या मैं बाजी ले नहीं? जाऊंगी, मैं ले जाऊंगी, जितने भी सारे बूढ़े सबको मैं ले जाऊंगी, रख लूंगी। हाँ। पर जितना भी जमीन है ना, गवर्नमेंट को हवाले करना पड़ेगा। एकदम सही बात, एकदम सही बात। ए, हाँ, मैडम, हम सारा तैयार करो। जब ये हाँ, जाएंगे हाँ, तो जितना भी इसका जमीन है, प्रॉपर्टी है, इस पे गवर्नमेंट का हक होगा। हाँ। से केना? क्यों नहीं होगा होगा? ही नहीं। क्यों नहीं होगा? सुनू सुनू। जब आप ही के डिसीजन पे मैं हम लोग जब चलते हैं तो आप ही डिसाइड क्यों कि ले जाओ। चलिए दादा, देखिए, नहीं हम लोग ले जाइए, हम हाँ, आप चल। जितना भी ए, चलिए, हाँ, सारा तैयार कीजिए। तैयार बाबूजी, कीजिए। बाबूजी, पैर पकड़ै छी, माफ कऽ देथिन। आब जे खैथिन, जेना रहथिन तेना हिनका हम जे रखबै। कमल की कहथिन तऽ हम रजाइ जे छै से हम अपन वाला हिनका दऽ देबै ओढ़ै लए। हाँ हाँ, अपन आब राजा जे हमरा भेलै से भेलै, गोसा पिता थी रहे। मैडम, अहाँ सबके हाथ जोड़ै छी, जाउ, आब हम ई सब गलती नहि करबै, नहीं ठीक है, करबै। जे कोई तरह गलती की भेलै से प्रॉब्लम भेलै, नहीं जाउ। होना चाहिए। हाँ, नहीं तो हम लोग का जो इन्फॉर्मेशन मिलते रहता है, ठीक है मैडम। अगर कुछ ऐसा हुआ तो फिर हम लोग डबल एक्शन नहीं नहीं, आब एना नहीं हेतै। आब नहि हेतै। कोनो दिक्कत होले तऽ ब्लॉक में आके कहि देब। आ जाना आप और एक एक नंबर भी मैं देती हूँ अहाँके दादा। ऑफिस हम जे देखने छी। एक नंबर में देती हूँ आपको लिख करके, आप होगा तो इस नंबर पे कॉल कर लेना, ठीक? बोलना किसी को लगा देगा, मैं खुद आ जाऊंगी। जितना भी बुजुर्ग है, चलो इसी तरह से मैं हेल्प करूंगी। ये नंबर है। ठीक है मैडम। ठीक है। और देखिए, दोबारा ऐसा कष्ट नहीं दीजिएगा, समझ गए ना? नहीं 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 नहीं। आब जाइए ना? ना। आब हम लोग का मजबूरी नहीं कीजिएगा दोबारा आने से। जाउ सर जी। चलो, आप समझ चलिए गए। मैडम। शिकायत के कोनो मौका नहि मिलत। जाओ, खाना निकालू हमर। ठीक छै भाई। भूख लागल है हमरा। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? की देख रहल छियै यौ? घर घर में देखबै एहने तरह के बात जे है होइत रहै है बराबर, बुझलियै? आय माय बाप ओनाहिते जे है कपड़ा के बिना कठुआइत रहै है जाड़ के मौसम में। आय आ ओकरा कोई देखनाहार नहि, गुदरी चतरी ओढ़ि कऽ बेचारा कोना में रहै है हुकरैत आ चुकरैत। आय आ सरकारो जे मदद करै है तऽ पुतहु सब धक्का छमका लेलक, हमरा देथिन बाबूजी तऽ हमरा देथिन बाबूजी। बुढ़वा पेंशन जे भेटल ओहोमे टब लगेने रहल जे बुढ़बा जे पाइ देतै मछरी मंगा लेतियै। बुझियौ तऽ आँय, जब अहाँ दऽ नहि सकै छै माय बापके तऽ अहाँ किया लेबै ओकरासँ, किया लेबै ओकरा? पैसा पर कखनो लोभ नहि करियौ। जहाँ तक होय अहाँ देबे करियौ, लेकिन लियौ नहि, बुझलियै? ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन, ओहन गलती अपने सब नहि करब।